डॉक्टर साहब सबके धन्यवाद देबै कि हमरा खड़ा कऽ देलक, नहि खड़ा हुअवला छलै। 1.5 घंटा लगा ऑपरेशन में, पूरा ऑपरेशन में 1.5 घंटा लगा। हमरा एक बॉल खराब भऽ गेल छलै, कुल्ही। ई समस्या बढ़ि गेलै। मानि लिअ हमरा 2.5-3 सालसँ छलै, लेकिन जाँचोमे भऽ सकैए तऽ बहुत लोगके कहना छै जे इलाज कम कऽ कऽ जाँचमे, दवाइमे बहुत सारा पैसा लै छथिन, तऽ ओहो सबमे कोनो तरहके डिस्काउंट? हमारे यहाँ आप भर्ती होने पे वार्ड में बहुत सारी जांचें हैं जो फ्री में, मुफ्त में दिया जाता है। हमारे यहाँ कोई बेड चार्ज नहीं लगता है, बेड चार्ज निःशुल्क है। खाना मरीजों को मुफ्त में दिया जाता है, ठीक है? और जो इमरजेंसी से मरीज भर्ती होते हैं, उनको भी इमरजेंसी में जब वो आते हैं और जब वो भर्ती होते हैं तो उनको उनको भी जाँचें, बहुत सारी जाँच है जो कि हम लोग मुफ्त में करते हैं, हम निःशुल्क करते हैं। 1 रुपया चार्ज नहीं लगता उस जाँच का। इलाज हमरा बहुत सुन्दर भेल, बढ़िआँ इलाज भेल। गाँव ओ कहबै कि मानि लिअ अहाँ सब आउ, ये इलाज करवा लिअ कि यहाँ हर चीजके सुविधा हमरा मिल रहल है, अहूँ सबके मिलत। बता दी जे मधुबनी मेडिकल कॉलेजमे मात्र 30 रुपैआके इलाजमे एकटा बहुत जटिल जे सर्जरी आयल छलै, ओकरा सफलतापूर्वक अंजाम देल गेल छै। अभी हम बता दी जे मधुबनी मेडिकल कॉलेजमे मौजूद छी आओर एतऽ जते पेशेंट देख रहल छियै, ई जे मात्र 30 रुपैआके इलाजमे आयल छथिन आओर एतऽ बहुत गम्भीर गम्भीर समस्याके लऽ कऽ आयल छलखिन, जाहिमे बहुत आदमीके सर्जरी सेहो रहै आओर सर्जरीके सफलतापूर्वक अंजाम डॉक्टर सब मिलकऽ देलखिन। आओर एतऽ जे हमरा साथ पीछामे देखै छियै मरीज छथि, जिनका अभी सफलतापूर्वक सर्जरी कयल गेलै आओर हिनका की सब समस्या छलनि, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब, जानकारी लेब जे कतऽसँ आयल छलखिन आओर डॉक्टर द्वारा, अस्पताल द्वारा की सब सुविधा प्रदान कयल गेलै। एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब। बहुत सारा लोग इहो बताबैत रहै छै, कमेंट करैत रहै छै जे हॉस्पिटलमे एहि तरहके घटना कयल गेल, हमरा साथे एहि तरहके सुविधा नहि देल गेल हमरा। तऽ उएह घटनाके लऽ कऽ आइ जे सच्चाइ छै, ओ देखाबऽके लेल हम अहाँ सबके बीच एलहुँ हेँ। की नाम भऽ गेल? अपन परिचय दऽ देबै। रासलाल मंडल। कतऽ घर भऽ गेल? कतऽसँ आयल छी? आमा टोल, बासोपट्टी, वीरपुर। की समस्या छलै अहाँके? हमरा एक बॉल खराब भऽ गेल छलै, अथी कुल्ही। कुल्ही खराब भऽ गेल। कतेक दिनसँ ई समस्या छलै? ई समस्या बढ़ि गेलै, मानि लिअ हमरा 2.5-3 सालसँ छलै, लेकिन तऽ केना जानकारी मिलल जे हम अहाँ मधुबनी मेडिकल कॉलेजमे एलियै इलाज करबाबऽके लेल आओर केहन तरहके सुविधा एतऽ मिलल? पूछैत पूछैत आयल रहियै। पूछैत पूछैत आयल रहियै। केहन तरहके सुविधा एतऽ मिलल? बड़ बढ़िआँ सुविधा मिलल हमरा हर चीजसँ। एहिसँ पहिले अहाँके बहुत सारा घबराहट भेल हैत जे एकर इलाज कतऽ करायब, तऽ ओहिके लेल अहाँ हॉस्पिटलके की कहऽ चाहबै? धन्यवाद देबै हिनका हम। 2.5-3 सालसँ ई समस्यासँ अहाँ जूझै छलियै लगातार, मगर एहन तरहके सुविधा कम रकममे, अगर कतहु बाहर इलाज करबितियै तऽ ज्यादा रकम लगितै, तऽ ओहि सबके लऽ कऽ हॉस्पिटल आओर डॉक्टर साहब सबके की कहऽ चाहबै? डॉक्टर साहब सबके धन्यवाद देबै कि हमरा खड़ा कऽ देलक, नहि खड़ा हुअवला छलै। आ बहुत लोग ई कमेंट करैत रहै छै जे हॉस्पिटलमे इलाज नीकसँ नहि करै छै। नहि नहि, इलाज हमरा बहुत सुन्दर भेल, बढ़िआँ इलाज भेल हमरा। ई तऽ नहि जे कोनो तरहके दबाव दऽ कऽ अहाँके बजायल जाइए? नहि नहि नहि, ई सब तऽ कोइ दबाव अहाँ अपना मनसँ सबटा हँ, हम अपना मनसँ। अगर जे केओ वीडियो गरीब आदमी देखै छथिन, जे जिनका पैसाके कारण इलाज नहि भऽ पाबै छै, हुनका की संदेश देबऽ चाहबै? हुनको कहबै कि मानि लिअ अहाँ सब आउ, ये इलाज करवा लिअ कि यहाँ हर चीजके सुविधा हमरा मिल रहल है, अहूँ सबके मिलत। साफ सुथरा आओर व्यवस्थाके बात कयल जाय तऽ केहन तरहके छै? बहुत व्यवस्थाके साथमे छै हर चीजसँ। देख सकै छियै जे मरीजसँ बात केलहुँ, 2.5-3 सालसँ लगभग इलाजके कारण जूझि रहल छलथि, जे अपन दुनू पाँव पर खड़ा नहि भऽ पाबै छलखिन आओर हिनकर एतऽ जे मधुबनी मेडिकल कॉलेजके डॉक्टर सब द्वारा सफलतापूर्वक सर्जरी कऽ कऽ एतऽ हुनका दुनू पाँव पर, अपना पाँव पर खड़ा कऽ पेलखिन। आओर ई गर्वसँ कहि रहल छथिन जे हॉस्पिटलके जे डॉक्टर छथिन, हुनका द्वारा आइ हमरा जीवनदान देल गेल, जे हमहूँ फेर समाजमे चलि कऽ, चौक चौराहा चलि कऽ अपन सबके दुःख सुख बाँटि सकै छी। आओर डॉक्टर साहब सब छथि, हुनको विशेष बातचीत करै छी, जानकारी ले। की नाम भऽ गेल? अपन परिचय दऽ मेरा देबै। नाम हुआ डॉक्टर निपेंद्र किशोर हुआ, एसोसिएट प्रोफेसर मधुबनी मेडिकल कॉलेज में। और की समस्या छलनि हिनकर आओर कतेक जटिल सर्जरी करऽ पड़ल? ये सुंदरलाल जी काफ़ी दिनों से परेशान से, दोनों घुटना जो, दोनों जो कुल्ला है, कुल्ला में दर्द था काफ़ी और लगभग 2.5-3 साल से जो है ये परेशान थे। बहुत जगह दिखाया इन्होंने, फिर किन्हीं के थ्रू यहाँ पे आए और यहाँ आए तो फिर हम लोग जब इनका एमआरआई कराए तो पता चला एमआरआई में कि इनका दोनों गुल्ला जो है वो सड़ चुका है, ठीक है, जिसको चेंज करने की ज़रूरत थी। और 11 तारीख का इनका ऑपरेशन एक साइड का किए हैं, दूसरे साइड का ऑपरेशन जो है एक महीने के बाद का प्लान है। ऑपरेशन में कतेक समय लागल आओर कतेक समस्याके सामना करऽ पड़ल? लगभग 1.5 घंटा लगा ऑपरेशन में, पूरा ऑपरेशन में 1.5 घंटा लगा। एतेक कम शुल्क में एहन तरहके इलाज अहाँ सब प्रदान करै छी तऽ कतेक खुशी मिल रहल है? बहुत खुशी मिलता है। पेशेंट खुश है तो हम खुश हैं। आ बहुत आदमी इहो कमेंट करैत रहै छथिन वीडियोमे जे एहन ई झूठ वीडियो बनबै छै, प्रमोशन करबै दुआरे एना बना रहल छै। हुनका सबके की संदेश देबऽ चाहबै? नहीं, हम तो चाहेंगे कि वो लोग भी आएँ यहाँ, एक बार सुविधा देखें, उसके बाद फिर आगे बताएंगे कि हाँ, यहाँ सुविधा है या नहीं है। एक बार ज़रूर यहाँ आकर के दिखाएं। बहुत तरहके मरीज एहन छथिन, हुनका जानकारी नहि मिल पाबै छै जे हम कतऽ जाके इलाज करबाउ। दोसर भटकि जाइ छै, दोसर अस्पतालमे ठगि लेल जाइ छै, इलाजो प्रॉपर नहि भऽ पाबै छै, तऽ हुनका सब यहाँ से जो ठीक होकर के पेशेंट जाते हैं तो पेशेंट के थ्रू ही जो है दूसरे को जानकारी मिलता है कि हाँ, वहाँ इलाज कैसे है। जैसे आज सुंदर लाल जी ठीक होकर जाएंगे तो आसपास के के जितने आदमी हैं इनसे पूछेंगे तो ज़रूर यहाँ के लिए बताएंगे कि हाँ यहाँ के आओर दोसर ऑपरेशन जे केलियै, तऽ ऑपरेशनमे की की अहाँके समस्याके सामना करऽ पड़ल? आओर 2.5-3 सालसँ एहिमे पीड़ित छलखिन, एहिके वजहसँ जूझि रहल छलखिन, तऽ एक हिनका भऽ सकैए जे किछु दिन पहिले आओर अगर इलाज होइतै तऽ ईसँ आओर कम टाइम लगितै, कमसँ ज़्यादा सुविधा मिल पैबतै। जी, इनका जो है ऑपरेशन के टाइम में काफ़ी ज़्यादा ख़राब था इनका गुल्ला, जो चेंज करने में परेशानी आई, लेकिन इजली हम लोग जो है इसको कतेक आदमीके टीम छलै अहाँके साथ? हम लोग का पूरा ऑर्थोपेडिक्स टीम था, जिसमें डॉक्टर रोशन है ना, डॉक्टर आदित्य हैं और भी डॉक्टर हैं। मधुबनी वासी के की संदेश देबऽ चाहबै? संदेश देंगे कि यहाँ आकर के एक बार यहाँ का सुविधा ज़रूर उपलब्ध कराएं, मिलेगा और सही तरीके से मिलेगा। धन्यवाद सर। आओ विशेष बातचीत और डॉक्टर साहब सब छथि, हुनको से करै छी और जानकारी लै छी। अपन परिचय दऽ देबै। हमर नाम डॉक्टर आदित्य झा भेल, हम असिस्टेंट प्रोफेसर छियै एहिठाम मधुबनी मेडिकल कॉलेजमे। मधुबनी जिलासँ छियै हम? जी हाँ। कतेक खुशी मिल रहल है एहन तरहके सफल सर्जरी के लिए? तऽ बहुत खुशी मिल रहल है। ई सब पहिलेके समयमे, आइसँ 5-7 साल पहिले लोकके दिल्ली बम्बई जाय पड़ै एहन सर्जरी लए, लेकिन आब मधुबनियोमे जे छै से अहाँके एहन सर्जरी भऽ रहल छै। बहुत गर्वके बात छै हमर सबके शहर लए। अहाँ मधुबनीके लोकल छियै तऽ अहाँके एतेक देखयके मिलैत हैत जे कहै छै जे प्रमोशन करऽ दुआरे वीडियो एना एहन तरहके बना रहल छै, आ हॉस्पिटलमे गेला बाद एहन तरहके सुविधा नहि मिलै छै, तऽ मधुबनीवासी होबऽके नाते की मधुबनीवासीके संदेश देबऽ चाहब? जे ई एहन बात नहि छै, एतऽ हर तरहके सुविधा उपलब्ध छै। जटिलसँ जटिल सर्जरी होइ, सीरियस पेशेंट होइ, कोनो तरहके पेशेंट होइ, सबके ट्रीटमेंट एहिठाम पूरा टीमके साथ अवेलेबल छै। एतऽ कोनो तरहके जे छै से दिक्कत नहि होइ छै मरीजके, आ सही शुल्कमे आयुष्मान भारतके सुविधा होइ या कोनो तरहके ओकर इंश्योरेंस, कोनो तरहके दिक्कत होइ, सब चीजके जे छै तऽ सॉल्यूशन छै एहिठाम। अगर केओ आबऽ चाहै छथिन अस्पतालमे इलाजके लेल तऽ सम्पर्क करऽके माध्यम की रहतै? एतऽ काउंटर छै आओर नंबर छै, एतऽ आबि कऽ जे छै रिसेप्शन काउंटर पर एथिन आओर जेहो डिपार्टमेंटमे हुनका जे छै से गाइडेंस प्रॉपर दऽ देल जेतनि जाइके लेल, आ तकर बादमे हुनका जे छै से डॉक्टर साहेब सब देख लेथिन। आओर जे हिनकर डॉक्टर साहब सबके टीम छनि हुनको से बातचीत करै छी। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। रोशन कुमार नाम है मेरा, असिस्टेंट प्रोफेसर है यहाँ मधुबनी मेडिकल कॉलेज में। एतेक जे सफल सर्जरी के लिए तऽ कतेक खुशी मिल रहल है, की संदेश देबऽ खुशी चाहबै? मिलता है। दूसरे सर्जरी से ये डिफ़िकल्ट था क्योंकि यहाँ का जो कोई इसका उनका जो कूल्हा था वो ख़राब था, तो हम लोगों को ऑपरेशन के टाइम पे थोड़ा स्ट्रगल हुआ, लेकिन हम लोग अच्छे से इसको निकाल लिए क्योंकि ये नॉर्मल नहीं है। रिप्लेसमेंट बहुत जगह होता है हिप रिप्लेसमेंट, लेकिन नॉर्मल केसेस का होता है, जैसे जिसमें कूल्हा ठीक ठाक बचा हुआ है। इनका बहुत दिन से ख़राब था तो ऑब्वियस सी बात है कि बहुत ज़्यादा ख़राब हो गया होगा, तो उसको हम लोग को टैकल करना पड़ा, थोड़ा सा प्रॉब्लम आया, बट अच्छा है, इनका भी रिकवरी अच्छा होगा। कुछ दिन के बाद हम लोग दूसरा भी सो ये करेंगे और उनके बाद फिर इनको अच्छा, इनका जीवन अच्छा हो गया। लगातार संस्था द्वारा कैंपो लगायल जाइ छै आ निःशुल्क सुविधा देल जाइ छै, इलाज करवायल जाइ छै, तऽ ओहिके लऽ कऽ जिलावासीके की संदेश देबऽ चाहबै? कि ये जो सुविधा मधुबनी मेडिकल कॉलेज दे रहा है उसका उपयोग करें, ठीक। और हमारे यहाँ जो कैंप लगा रहा है वो आपको ये बताने के लिए कि भाई ऐसा ऐसा सुविधा यहाँ पे चल रहा है, आप लोग आइए, ठीक है। दूसरे जगह जाते हैं उससे बेटर, उससे सस्ता यहाँ पे इलाज हो रहा है आपका, तो आप यहाँ क्यों नहीं जाते हैं? यहाँ कैंप के थ्रू जो है, जो हमारे चेयरमैन साहब हैं फैयाज सर, वो इतना सुविधा प्रदान कर रहे हैं, तो हम तो कहेंगे कि पब्लिक को एक बार आकर के यहाँ सेवा लेने का जो है। अहाँ सब एतेक बड़का बड़का डॉक्टर छियै तऽ अहाँ सब चाहिए तऽ दोसर जगह बहुत सारा अथी कऽ दैतियै, मगर एतेक कम रकममे इलाज करै छियै तऽ की खुशी मिलैए अहाँ सबके? अपन एकटा होइ छै जे हम दोसर अस्पतालमे रहितहुँ तऽ हमहूँ एतेक पैसा कमैतहुँ, डिमांड रहितै, तहन एहन तरहके नहि, तऽ मात्र 30 रुपैआमे एहन तरहके सुविधा देल जाइ छै। हम तो चाहते हैं कि जैसे पेशेंट बहुत सारे ऐसे आते हैं जिनके पास इकोनॉमिकली जो है थोड़ा डाउन रहते हैं, लेकिन सर जो हैं, जो हमारे चेयरमैन साहब हैं, उन्होंने अपने तरफ से जो है सारी सुविधाएं यहाँ प्रदान किया है, जिसमें गरीब से गरीब तबके के पेशेंट आकर के यहाँ पे इलाज का सुविधा ले सकते हैं। देख सकै छियै तऽ काफ़ी संख्यामे मरीजके साथ साथ डॉक्टरो सब उपलब्ध छथि और सब तरहसँ देख सकै छियै जे विजुअलके माध्यमसँ अहाँके देखा रहल छी जे मरीज सबके कतेक ज़्यादा संख्यामे इलाज सफलतापूर्वक करायल जाइ छै। और कुछ जे एतऽ टीमके आदमी सब मौजूद छथि हुनको सबसँ बातचीत करब और एहिके विषयमे विशेष जानकारी लेब। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। मेरा नाम राजन झा है, मैं यहाँ अस्पताल प्रबंधक हूँ, हॉस्पिटल मैनेजर के तौर पर मैं यहाँ कार्यरत हूँ। हॉस्पिटल के मैनेजर छी अहाँ, बहुत सारा मरीज आबैत हेतै तऽ मरीजके पहिल तरहसँ जेना कहै छै जे बहुत सारा लोग जे हॉस्पिटलमे जाइ छै तऽ हमरा एहि तरहके व्यवहार कयल जाइए, तऽ मतलब ओहन आदमीके लेल की संदेश देबऽ चाहबै? नहीं, बहुत अच्छा व्यवहार किया जाता है। आप मैं ये ज़रूर बोलना चाहूँगा कि आप आएँ और जब आप आएंगे किसी के सुनी सुनाई बातों पर ना जाएं, खुद आके अनुभव करें कि पर्ची कटाएं और कम पैसे में इलाज कराएं, तब आपको अनुभव होगा। और सुनी सुनाई बातों पे नहीं जाना चाहिए। हमारा जो अभी अस्पताल है वो सबसे नंबर 1 पे चल रहा है। बहुत ही हमारा जो लक्ष्य है हमारे अस्पताल का कि कम दरों पे लोगों का बेहतर इलाज मुहैया कराना। जो हमारे निदेशक महोदय हैं माननीय श्री तौसीफ़ अहमद साहब, और जो हमारे इस अस्पताल के चेयरमैन साहब हैं डॉक्टर फयाज अहमद साहब, माननीय डॉक्टर फयाज अहमद साहब, वो उनका लक्ष्य ही है कि गरीब से गरीब लोगों को स्वास्थ्य सेवा प्रदान किया जाए और वही स्वास्थ्य सेवा दिया जा रहा है यहाँ पे और बहुत ही कम दरों पे दिया जा रहा है। जो हमारे यहाँ जितने भी एडवांस इक्विपमेंट्स हैं जो कि शायद ही मधुबनी ज़िला में कहीं उपलब्ध होंगे, जो हमारे यहाँ खून जांच होता है या जो भी हमारे यहाँ रेडियोलॉजी का जो भी सीटी स्कैन, एमआरआई, एक्सरे, वो बहुत सारे एडवांस इक्विपमेंट्स हैं। अल्ट्रासाउंड की हमारे यहाँ बहुत ज़्यादा एडवांस इक्विपमेंट्स हैं। तो ये वो सारी बहुत ही कम दरों में उपलब्ध कराई जाती है वो सुविधा, वो जाँचें। तो ये तो मैं ज़रूर बोलना चाहूँगा लोगों को कि वो आए और यहाँ आके इसका लाभ लें, किसी की कही सुनी बातों पे ना जाए। जेना इलाज के लेल अहाँ सब बहुत कम रकम रखलिए, मात्र 30 रुपया, मतलब नहीं के बराबर रखलिए। तो जाँचों में भऽ सकैए तऽ बहुत लोगके कहना छै जे इलाज कम कऽ कऽ जाँचमे दवाइमे बहुत सारा पैसा लै छथिन, तऽ ओहो सबमे कोनो तरहके डिस्काउंट छै जे रियलिटी हमर सबके व्यूअर छथिन उजाइन पेथिन? जी बिल्कुल, हमारे यहाँ आप भर्ती होने पे वार्ड में बहुत सारी जांचें हैं जो फ्री में मुफ्त में दिया जाता है। हमारे यहाँ कोई बेड चार्ज नहीं लगता है, बेड चार्ज निःशुल्क है। खाना मरीजों को मुफ्त में दिया जाता है, ठीक है। और जो इमरजेंसी से मरीज भर्ती होते हैं उनको भी इमरजेंसी में जब वो आते हैं और जब वो भर्ती होते हैं तो उनको भी जाँचें, बहुत सारी जाँच है जो कि हम लोग मुफ्त में करते हैं, हम निःशुल्क करते हैं, 1 रुपया चार्ज नहीं लगता उस जाँच का, ठीक है। लेकिन अब लोगों का ये है कि हम जाएंगे नहीं, किसी की बातों में आ जाएंगे, सुन लेंगे, तो अनुभव करना चाहिए। मेरा कहने का मतलब है आप आइए, अनुभव कीजिए। 30 रुपया, 30 रुपया आप आज के तारीख में किसी बड़े से बड़े डॉक्टर को जाएंगे दिखाने के लिए तो 30 रुपया में नहीं देखेंगे, लेकिन हमारे यहाँ सीनियर प्रोफेसर रैंक के जितने भी डॉक्टर्स हैं वो सब वो आपको 30 रुपया में देखेंगे और अच्छे से वक्त देते हैं, समय देते हैं, बातों को सुनते हैं, मरीजों की समस्याओं को समझते हैं और फिर उन पर दवा देते हैं, फिर उनका इलाज करते हैं। तो ये तो हम तो कहेंगे सारी जनता से अनुरोध करेंगे कि ये सुविधा का लाभ है। चलू बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छियै जे हमरा पीछा जे विजुअल के माध्यम से सेहो देखा रहल छी जे काफ़ी संख्या में मरीज छथिन, मात्र 30 रुपया में सफलतापूर्वक हिनकर सबके इलाज भेलन है। और बहुत आदमी से कहै छथिन जे दोसर के बात में भड़कावा में आबि जाइ छथिन जे एहन तरह के इलाज अस्पताल में नहीं होइ छै, तऽ हुनका लेल ई बहुत एकटा वीडियो के सेव कऽ के राखि लिअ जे अहाँ सबके आगाँ अगर कोनो तरह के एहन होइ छै तऽ ई हॉस्पिटल में आबि कऽ मात्र 30 रुपया में सफल इलाज करबा सकै छी। और जतेक दर्शक देख रहल छी हुनका से आग्रह करब जे वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि हर आदमी तक ई संदेश पहुँचे जे इलाज के लेल मतलब घर पर बैसल छथिन, पैसा के कारण बड़का बड़का अस्पताल नहीं जा पाबै छथिन और कतौ जाकऽ केओ डॉक्टर केओ अस्पताल हुनका ठगि लै छै और प्रॉपर वे में हुनका इलाज नहीं भऽ पाबै छै, तऽ हुनका लेल ई वीडियो बहुत ही ज़्यादा जरूरतमंद हैत। तऽ ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।